रो बे मिस्ता है ओ तोरा जाइ छी हमहूँ भेंट करब। केना दोस्त गल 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 कथी भेल? कोरोना वायरस के केना गला मिली, केना हैंडशिप करी नहीं थाबे। ए आइए हम बुझलिए तऽ। ए सिखा देब हम अहाँके, चिंता नहीं करू। केना के लगबै छी तऽ? केना क अभी तक कोरोना वायरस के केना हैंडशिप करी, केना गला मिली नहीं थाबे। अथार तमोना के मिली थी। अच्छा तो लिया मिलाओ। केना का? ओए। हाँ हाँ रुको रुको, मास्क कहाँ है? हम तो मास्क लगल छै, अहाँके मास्क कहाँ है? ए दोस्त एहन बात है, हम तो बिसरा गेल छी। ठीक है, लगाओ लगाओ जल्दी। अच्छा कोई बात नहीं, लू लगा लै छी तऽ। हाँ, तो बोलो आर सब केना है? ए अपन तऽ एकदम झकास छै, अपन कहू केना हाल चाल तऽ? हमरो ठीक है। आजकल कथी कहू, कोरोना वायरस के लगे वहाँ बड़ हल्ला चिल्ला भऽ गेल, दुकान उकान सब बंद करवा देलकै, घूमे हम छी जेना अपने मन तेना। आज देखलियै एकाएक एक भाई के केना जब अबै छी तऽ देखै छी केकरो कोई नहीं, एना एना के सब ताकि लेलियै, एको गो आदमी नहीं भेटल ग। अच्छा तऽ कतऽ जाइ छियै? ए एनाहिते जाइ छलियै, साथी सब वेट करैत होते हमर। ठीक है तऽ जाओ, हम जाइ छी घर। लिअ अच्छा, बाय, लो, बाय। तऽ लो। फेरू 1 बजे हाथ मिला लू। अच्छा लो दोस्त लो। लिअ बाय। तऽ बाय। बाय बाय। रे अत्ता रहो, अत्ता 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 बैठो नहीं मोल लगा। अत्ते लेट का कहबे रा, बैठ जल्दी, बैठ जल्दी बैठ भाई, नहीं बढ़िया लगी अकेला। कत्तो से एलिए नहीं बढ़िया लगी हो रहा। दो भाई नहीं मोल लगी रहो। नूर ला फोन करना, छोरा सबके लके एती ने। भने आइडिया देलक, बहुत बढ़िया आइडिया देलक। रुक रुक फोन कर दे। कोरोना रुक, रुक, देखिन, भाइरसबाट कति बजी रहो। बच्न बेला बेलामा साबुन पानीले मिची मिची हात धोऔ, भीडभाडमा नजाऊ, खोक्दा ह्याक्स्युङ गर्दा नाक मुख कुइनाले ढाकौं र हात मिलाउनु वा अङ्कमाल गर्नुको सट्टा नमस्कार गरौं। कोरोना भाइरसबाट बच्न बेला बेलामा साबुन पानीले मिची मिची हात धोऔ, भीडभाडमा नजाऊ, खोक्दा ह्याक्स्युङ गर्दा। अरे कत छे रे, फोन उठाउ में अते टाइम लगियो रो। नहीं रो, घरे से आबै छी, रुक न, 4-5 गो छोरा के कतऽ छी तू से लेके आबै छी बोल। ले ले या फील्ड में आबे बैठल छी, बोर लगियो, जल्दी आ। देखी न बच्चो टोनो देखलु बच्चो कोरोना वायरस वाला रहो। और ले ले अभी या तक सबके बात चेंज कर कर छी ले, ले। रुक आबै छी ले। ले जल्दी आ जल्दी आ। चल सार वायरस फोन कर ले, चल ओकरा लग जाय पड़तै, चल। कतऽ बैठल छी रो? या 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 भाई सोते देर से वेट कर छी। ले ले बैठ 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 बैठ। केना रे छोरा सब बैठ। अरे टोन सुन लही या? अरे आजकल के जमाना फैशन भऽ अरे टोन सुन लही कत के बोलू हे, बोलू हाथ मिची मिची कथी कथी सब भाई बजी छल, लेकिन सही बात कहै छल थाओ। हाँ, तो नेपाल में अभी बहुत आ, एगो भऽ था गेलै, बोलू, भऽ गेलै। अपना गांव में तब दुकानो सब बंद करवा देने है। मालूम है, देख लियो अभी तक पहुंच दुकान निकला नहीं बंद। तो भोरे भोरे हम गेलो ना, सामान लिए के छलो गेलो तो पैसे दुकान सब है बंद। हाँ बंद करा देली, पुलिस सब आयल छल भोरे भोरे, अते पुलिस छल। अरे बात तो छोड़ हमार दही। तो हाथ चढ़ गेलो छलो रो, लेकिन ई बात जे हो के कि भाई कोरोना वायरस से ने बाँच कर रहो पड़तौ की भाई मास्क किनने छै ने सबे कोई, सबे कोई मास्क किन भाई, लेने हमार छै। मास्क और छोड़ा भाई, घर में छोड़ू, मास्क किन मास्क लेले नहीं किने छै भाई, किन लिया मास्क, ठीक है, बुझलियै? बहुते फायदा हाथ होतै। सब ना किन के किन के देर में धोइए के। हाँ। बुझलै, हम देखलियो भाई न्यूज पर हमहूँ बहुते देखलहुँ। कोई मरि गेलै के, बुझलै? हाँ हाँ किन ले। 11 बजे गाड़ी है। पूरा करकू जाकर लगा देने है। आब नहीं से लगैती के, आ तू जे मान के चल भीड़ भाड़ वाला जगह में जेबी एना के सही टूट गेली तो बच्चा साथी सबके ए बच्चा केना एना करऽ लगलही, चिपका चिपकी करऽ लगबही तो बच्चा ओना कनी फैलती के कोरोना वायरस। आ था थर्ड स्टेज पर चले छूलो से भीड़ जाए तो यार बचा के रहिए कि अपन अपन मास्क हमेशा लगा के रहिए। या छोरा सब रहो। अरे भाई नहीं देबी रे, भेस बताई हो, भेस बताई नहीं देबी तू। कथी के भेस कथी के? कोई नेता सबके देखलियै कि ना, वो ने भेस बटी, चल ना जल्दी। कत अरे भाई चल कत भेस बटाई रहो? ए अपने चौक पर बटाई छलै। चल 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 ए भाई रे रुक रुक रुक, कत रहो कत कत? 2 महीना हमरा भेस बच नहीं के भेस देबै, ओइ पर भेस तो बढ़िया है। नहीं नहीं नहीं, एगो बात हमरा कह दो तू सब। हां। भेस्ट बटाई त ऐसी भेस्ट लिए ना, हां। ओकरा ला मास्क नहीं बच, ओकरा मास्क एकरा देबी त नहीं होता है। अरे मास्क तू जानी कि नहीं रहो? तो बस मास्क 20 मास्क 30 किने रुपया चाहिए में ना, दे। मास्क 20-30 में भेस्ट बहे तो 2-300 के है। उहे त बात कहलु ओय, भेस्ट त 3-4 सौ में अथी बिकाई है, से त नेता सब बेची ही किया रहो। भेस्ट त बुझी छी बटाई ही के, अखिंदा चुनाव वाला त भेस्ट बटी है भाई। कथी कहे ओकरा अथी पैसा लिए के लागी, वोट लिए के लागी पैसा सब देते रहे भाई, खिबी पीबित रहे। अखिंता जे चाचा सबके भेस्ट बटी के, अखिंता से बचो ते महामारी फैलल है कोरोना वायरस के, एगो मास्क आ एगो सैनिटाइजर नहीं बांट सकी आदमी पर। है त हमरा भेस्ट दे दे त हम उ सैनिटाइजर आ मास्क लेला कथी करे जाब हम? तो जिंदा लेके रहबे आउ। सारे टिप बहै छै, हमरा मन करी लऽ लेती सारे, एहिसँ बढ़िआँ भेट छलै रह। रह जिंदा रहबे तब ना भेस्ट लगेबे आ। हैं? तो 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 सबके अथी भेस्ट लेके तो जो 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 भेस्ट लगा जो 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 भेस्ट लगा जो ना। जो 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 रे कहीं को सोच ना। जब जाके अथी एकरा कही ना मास्क नेता नहीं तो सबके। दिए नहीं अभी हे, तो भाई उ करला के कथी करबे हम सब? है, लेकिन नहीं के भेट छलै रह। अरे भाई भेस्ट तो बुझली है, ठीक है भेस्ट दै है। नेता सबके किनको सोची कि नहीं चुनाव बाजी में भेस्ट दै किया। आ जखन अखिनता से एते बड़का चीज फैलले बच्चे कोरोना वायरस फैलले, आदमी मोरे एगो एगो मास्क एगो सैनिटाइजर बांट सकी कि नहीं? वो आदमी पर वही बात चुनाव बाजी में 500 रुपया दी घरे घरे दै है कि नहीं दै है? वही खिबे पीबे है, घूमबे फिरबे है, फ्रीए में कह दे है कि पैसा तीर कथी करी है? हैं बात के छोरा से रे रे तू बैठ बैठ बनिया जा तो बैठ बैठ ले बैठ ले बैठ ले बैठ अगाड़ी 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 बुझै जा ले अगाड़ी अगाड़ी। आब हमर बात सुन, देखिए नेता सब देखला चुनाव अभी है, अखिनता चुनाव आयल है, भेस्ट बांटी है 400-400 के 500-500 के ना। आ मास्क कै रुपये दे है? 30 रुपये मास्क दे है। मास्क जे 30 रुपये दै छलै से 50 रुपये कऽ देलकै नेता सब। नेता सब तऽ नहि केलकै, नहि कह सकै छी नेता सब कऽ देलकै, लेकिन कहबै तऽ ओहो होती ने। नेता सब जे अथी करो तऽ 30 वाला मास्क से 50 रुपये केलकै, से 30 रुपये में हो सकै छलै कि नहि? आँय नेता सब कोनो सोचत है देश के कथी करी है? जनता सबके कोरोना वायरस से बचबै है कि 50 रुपये मास्क बेच कऽ लूटी है? 100 रुपये 200 रुपये ना मास्क दै कि अखिना बते महग भऽ गेलै। बात तऽ लेकिन तू सहिए कहै छै। नेता सबके कोनो सोचऽ चाही कि नहि? आ एकटा बात आरो, अखिनता से तू कहै छी भेस्ट लिअ चल भेस्ट लिअ चल, ठीक है भेस्ट बटाई कर दी भेस्ट। भेस्ट एनाहिते भाई तो 500 वाला छली रह, हमरा मन करे 500 वाला छलै भेस्ट नहि? आँय। 500 वाला भेस्ट तऽ छलै। होतै? हाँ पहिले बात सुन रे, 500 वाला भेस्ट छलै ने। नेता सबके किनको सोची है अखिनता कोरोना वायरस फैले आदमी मरे है किया? उहे जे मास्क आ सैनिटाइजर बांटि दो आदमी सब कते खुश रहतै। तब ई बात अखिनता कर्फ्यू लगा देलकै था भेलु है। हाँ रह एक बात कहियो, भोरे भोरे हम ने जाइ छलियो घूम चौक दिखन मॉर्निंग वॉक कर, एकाएक सब दुकान धाय के धाय धाय के धाय धाय रुपे बोना कैला सब तो दिन तक खुलल रहे छलिए। हाँ, तऽ हमर आइ बात शनि के सुनाब। नहीं है जे बंद तो रहते। सुन हमर बात बुझली, दुकान बंद करवा देलकै। मान के चल केकरो घर में तरकारी तीमन होती घटि गेल, नून होती घटि गेल, कतऽ से लैती उ? आ जाइला आबत है हुल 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 तो लाठी लऽ के लेबार लगे लेबार लगी ने, तो मान के चल उहे जे अथी कऽ देतै, उहे से नेता सब किनका मतलब सुविधा दऽ देतै सबके घरे मास्क, एगो मास्क एक आदमी पर एगो मास्क मारि देतै 30 रुपये मास्क दे, ओते के खाय पी से कथू नहि। ई बात सही कहले तो अपने ई पड़ोसी देश वाला इंडिया कते तरक्की के ने रे, हम न्यूज में कथी सुनलो था? ओ बाल। इटली के जे एकटा महादे इटली के जाऊ ना हाँ, सरकार, हाँ। ओकरा ओकरा आदमी के छलै लागि गेल छलै कोरोना वायरस बुझलै, तऽ उ इटली ने लऽ गेलै ओकरा, लेकिन उहे इंडिया जे हो इंडिया वाला अथी दोसर देश से मंगबेलकै अपना आदमी के, ओकरा कोरोना वायरस लागि तऽ उपचार करी ओकरा अपना सरकार के अपना देश में मशीन दौ तऽ सार सब दिन दसतै, जेना बुझाइ टॉयलेट नहीं रहतौ अपने सब दिन तू करा तेना दसतौ। नेता सबके सोचऽ पड़े। चल भाई है की करै छियै, जेका जेका नहीं है ने अथु अपना सब किनका अपन हेल्प करै छी के जाइ छी कहल जाइ छी एकचोटी की बात सब कोई उठ के मिल के कहबी ना, सब कोई कहबी ना एना ना तू एना ना करै छो एना ना करै छो। ई बात लेकिन एकटा सही तू कहलक। कोरोना वायरस के अथी भेलै आ मतलब एकटा से अथी भेस्ट भेस्ट बटनाइ छोड़ि के मास्क आ सैनिटाइजर बांटि देती ना, आदमी सब कते अथी होती ना हैप्पी होती के बहुते खुश होती की से हाँ ई कुछ करी ही के। ई बात सही कहले। भेस्ट बांट के कोन फायदा रह, मास्क मास्क पिया के दारू पिया के कोन फायदा, घुमा के अगाड़ी पछाड़ी कोन फायदा? हाँ गेल सर, हाँ सर हमरा दे वोट, रोको तो वोट मांग लेला, वोट मांगे लागी सबसे अगाड़ी रहे, लेकिन हाँ। अखन तऽ महामारी फैलल है हाँ। वही के लऽ के किनका अथी कर देते नहीं होता है। बोलो हमरे देश था सब कोई मास्क लगाओ अपने घर से लगाओ। और वो पड़ोसी देश वाला नहीं हो हाँ, इंडिया, हाँ। वही में तो सुन लियो कोरोना वायरस जब फैलल वो नहीं हो पूरे देश में। हाँ, पूरा देश में के पूरा वही मालूम हो सब मतलब कि सरकारी आदमी सब उन्हें हाँ। सब कुछ मालूम हो तो सब छुट्टी देने है। अपना नेपाल देश में धाय के धाय दुकान बंद करवा दियो, आ चिमन तरकारी के घर में है नहीं तो कथी कहते? आ छोड़ी बात सब, चल अपना सब ना 10 आदमी के कहै छी क्या 10 आदमी के कहती ना तो उहो 10 आदमी के कहते हैं तक सब आदमी चलते सब आदमी कहती ना तो आरो बढ़िया रहती कि कुछ आदमी लग जैती तो सरकार के कान में जैती ना तो ओते दिमाग खुलते के कम से कम मास्क तो बांट देती ने के हमरा बहुते बढ़िया हमरा चल बहुते चल चल ले चल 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 भाई चल कहै छी के ना कहबी ने तनी। तो केना साथी सब अहाँ सब कोरोना वायरस से बाँचऽ चाहै छी तऽ सबसे पहिले तऽ मास्क कंटिन्यू चाहबे करी के आ सैनिटाइजर लगा हाथ धोबे। अगर सैनिटाइजर नहीं अपना और के गाँव घर में तऽ साबुन पानी से हमेशा मतलब कनिके कनिके देर पर हाथ धो। आ एगो बात आरो कहला चाहब कि ई नेता सब जे होइ ने जे चुनावबाजी में तऽ भेस्ट बटैत रहे, खाना खिबैत रहे, कथी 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 मतलब बहुते रंग के प्रकार सब करैत रहे, पैसा खर्च करैत रहे कि। लेकिन अखिनता उहे कोरोना वायरस फैलल है के तो उ मतलब एकटा मास्क आ सैनिटाइजर नहीं बाँटि सके। अच्छा चल चल ठीक है, मास्क सैनिटाइजर बेसी महग है, लेकिन मास्क अथी साबुन पानि तऽ बाँटि सके ने, साबुन तऽ बाँटि सके ने। अगर अहाँ सब सपोर्ट करबै, अगर ई वीडियो बेसी दूर तक नहीं पहुँचेबै, बड़का बड़का आदमी सब पहुँचेबै, तऽ कुछ हद तक नेता सब पर असर पड़ि सके और तब मतलब बहुते गरीब आदमी के मतलब सहायता होते। ठीक है, अपना सब कीन लेबै के मास्क आ सैनिटाइजर चाहे साबुन कीन लेबै ने, लेकिन उहे जकरा पास खाय पिए लागी पैसा नहीं रहे, बहुत आदमी के पास गरीब होते, उ कतऽसँ किनतै उ सामान सब। ताहिके लऽ कऽ अहाँ वीडियो सबके बहुते शेयर करू आ ओहि जरूरतमंद आदमी सब लग पहुँचाउ, जे आदमी नेता सब है ओकरा सब लग पहुँचाउ। हम ओते कहऽ चाहबै से अगाड़ी भऽ गेलै। तऽ अहाँ सबके वीडियो पसंद हवे तऽ लाइक शेयर कऽ देबै सब कतौ है ने, सब्सक्राइबो कऽ देबै। अब वो बेल आइकन दबाबे कनी बिसरिया, वो दबाइए दिया। आ एहन एहन वीडियो आरो देखे के चाही छी तऽ एहि चैनल के सब्सक्राइब कऽ देब। चलू ठीक है, एते कहि कऽ हमसब अलविदा लिअ चाहै छी। नमस्कार, बाय।